अहाँ सबके स्वागत है फिर से हमर नवका ब्लॉग में। अहाँ सब जे हिसाब से अपन छोटका भाई के प्यार दिखाबै छी ओहि लए अहाँ सबके दिल से धन्यवाद। और इएह तरह भाई के सपोर्ट करू, आगे बढ़ाओ। मिथिला के जितने भी क्रिएटर छी सब अपन भाई के सपोर्ट करू और हर मिथिला के क्रिएटर के अहाँ सब सपोर्ट करियो। तो अहाँ सबके जे प्यार जे हिसाब से हमर वीडियो मिल रहा है उस हिसाब से हमरा लागि रहल है खाली हमरा भोजे के वीडियो डालना चाही। तो फेर से नानी गाँव में छी, एतऽ फेर से भोज छै, तो सोचलहुँ अहाँ सब लए एक ब्लॉग लगाउ। तो अखन वीडियो भेल है, जाइ छी हम भोज खाइ लए, तऽ अहाँ सब लए वीडियो सोचलहुँ शूट कऽ ली। चलू अहाँके हम देखाबै छी ओतऽ की व्यवस्था छै, की की खाय लए छै आ कते आदमी छै, सारा कुछ हम अहाँके इस वीडियो में देखाबै वाला छी। तऽ अहाँ सब वीडियो में बनल रहू, वीडियो को लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर दियो और शेयर कर दियो, कमेंट करके जरूर बताएब आगे कौन है। ए ज्यादा भात मिलते भाई, भात दियो मर करी। जो पंडित जी की हाल या? बस आशीर्वाद अहाँ सबके। केहन बनल या? के बात करो।